खजौली विधानसभा में अभी तो हम एक गो के चलती देखते हैं, बरकिशोर यादव के। लोग जे बलकिशोर यादव के जे वोट देवे और उ जे अच्छा काम कर रहल छै, आ ओकरा जे 12 बजे रात में या 1 बजे रात में जब भी जब फोन करके बोलाबै छियै, उ जे दुख सुख में जे हॉस्पिटल तो हॉस्पिटल हर चीज में आबि जाइ छै। बरकिशोर यादव का मतलब सब आदमी एक तरफे ठानि लेने छियै। एक तरफे। 12 बजे रात में भी फोन करते हैं तो आ जाता है, हेल्प करता है, हॉस्पिटल लेकर जाता है, ब्लड चढ़ाता है, ब्लड का सरकार में नहीं छथिन तहनो मदद करै छै। दोनों मदद करता है वो। जब सरकार बन जाएगा तब कितना मदद करेगा। सोचने चाहिए कि पद किशोर यादव को देंगे वोट। एकदम वोट सोच लिए हैं कि किशोर यादव को वोट देंगे और किशोर यादव को जिस वक्त बुलाएंगे उस वक्त जरूरत पर चले आते हैं। लोग इस बार जो है ना भारी मतों से ब्रज किशोर यादव को जिताना चाहते हैं। हम मौजूद छी खजौली विधानसभा में। बता दीजिए एतऽ जतेक ग्रामीण देख रहल छियै खजौली विधानसभा के वोटर छथिन। विशेष बातचीत करब, हिनका सबसँ जानकारी लेब जे एहिबेर विधानसभा चुनाव के लऽ कऽ की माहौल छै खजौली विधानसभा में और जनता सबके रुझान किनका तरफ ज्यादा छै। और विशेष बातचीत करी तऽ के वर्तमान के विधायक छथिन अरुण शंकर प्रसाद जी और महागठबंधन से टिकट मिलल है ब्रज किशोर यादव जी के। और जे जनस्वराज के बात करी तऽ जनस्वराज के रूपम कुमारी के टिकट मिलल है खजौली विधानसभा से। और जनता सबसे विशेष बातचीत करब, ज़्यादा बात नहीं कऽ के इनके सबसे डायरेक्ट मुद्दा के बात करब जे एहिबेर ई सब किनका सरकार के रूप में देखा चाहै छथिन और खजौली विधानसभा से किनका चुनऽ चाहै छथिन और वर्तमान में जे विधायक छथिन हुनका प्रति ई सब कार्य केलखिन हँ, ओहि सब पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। की नाम भऽ गेल चाचा, अपन परिचय दऽ देबै। मोहम्मद अब्दुल गफूर। खजौली विधानसभा से ग्रामीण छियै। अभी जो वर्तमान में विधायक छथि अहाँ सबके, तो उनका द्वारा की सब विकास कयल गेल है क्षेत्र में? अरे विकास तो ब्रज किशोर को वोट देना है। अरुण शंकर तो आज तक घूर के ही गांव में एबे नहीं किया। मतलब जहिया से अहाँ जिता के भेजलिन आइ तक गाँव में नहीं एलखिन? कभी नहीं आया अरुण शंकर, कभी जिंदगी में नहीं आया यहाँ। अच्छा, हुनका द्वारा विधायक जी के द्वारा की सब विकास कयल गेल 5 साल में? कुछ नहीं। अरुण शिक्षा शंकर स्वा- के विधायक में कुछ नहीं। शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, बिजली, पानी? नहीं, कुछ नहीं। तऽ एहिबेर की सोचने छियै किनका अहाँ सब एहि सरकार? बेर सोचने छियै कि पद किशोर यादव के देंगे वोट। एकदम से सोच लेने छियै जे ब्रज किशोर यादव जी के जिताबऽ। ये एकदम वोट सोच लिए हैं कि किशोर यादव को वोट देंगे और किशोर यादव को जिस वक्त बुलाएंगे उस वक्त जरूरत पर चले आते हैं। की रीजन छै जे अहाँ हुनका देबै? हुनका अंदर की एहन अथी छै, खासियत है छै? कि मुझे मदद करता है। मतलब सर अभी सरकार में नहीं हो छथिन तहनो फिर भी मदद करता है। एहिबेर तो सोच लेने छियै जे मतलब हिनका ब्रज किशोर यादव जी के सरकार जी एकदम सरकार बनाना है इसको। की नाम भऽ गेल भाई, अपन परिचय दऽ देबै। मोहम्मद अंसारी भेल हमर नाम। जी, एते के अहाँ ग्रामीण जी छी? जी जी। की लागि रहल है अभी खजौली विधानसभा में केहन माहौल छै? खजौली विधानसभा में अभी तो हम एक गो के चलती देखते हैं, बरकिशोर यादव के। उसके अलावा तो कोई है ही नहीं अभी यहाँ। मतलब एहन किया वर्तमान विधायक से नाराज किया छी हमसब? वर्तमान विधायक का हम कभी चिन्हबे नहीं कर रहे हैं, जब से गए हैं जीत करके एबे नहीं कर रहा है यहाँ पर कभी। मतलब जीतला बाद एको बेर नहीं क्षेत्र में घूमल है? कभी नहीं, कभी नहीं आया ये, कभी नहीं। किछु विकास केलथि है क्षेत्र कुछ में? ही नहीं, रोड खोलवा दिया है और वो गाँव सब में रोड खुनवा देलके, बनेलखिन है नहीं? गांव का हाल देखिएगा, मेरे गांव का ना बहुत बुरा हाल हो गया है। अब साला पानी एक बार आ जाते हैं ना, इतना इतना रेंग के पानी में जाते हैं हम लोग इस पार से इस पार। यहाँ सबके केहन माहौल छै अभी, किनका एहि बेर सरकार बनेबै? बरकिशोर के बनाए बाजी। राज्य में किनका सरकार बनेबै? जिंदाबाद जिंदाबाद हम लोग जिंदाबाद जिंदाबाद। लालू का लड़का के बनाएंगे। की नाम भऽ गेल भाई, अपन परिचय दऽ देबै। हमर नाम जे भऽ गेल मोहम्मद रबुल भऽ गेल। की रुझान छै अभी अहाँ सबके? अभी रुझान वही छै, हम लोग जे बलकिशोर यादव के जे वोट देवे और उ जे अच्छा काम कर रहल छै, आ ओकरा जे 12 बजे रात में या 1 बजे रात में जब भी जब फोन करके बोलाबै छियै, उ जे दुख सुख में जे हॉस्पिटल तो हॉस्पिटल हर चीज में आबि जाइ छै, बुझलियै। ओ अच्छा आदमी छै, अच्छा काम करे वाला छै, अच्छा जे बंदा छै, ओकरे जे हमसब जे वोट देबै। अरुण और शंकर ओकरे- प्रसाद जी से नाराज किया छै अहाँ सब? ओ ओकरा से नाराज छै, ओ जे जीत के जे गेलै या ने तऽ ओ एको बेर जे पलेटो के नहि एलै, हमसब जे चिन्हबे नहि करै छियै। ओ जिता के गेलियै, एको बेर पलेट के एबो नहि केलियै ओ। लगातार 5 साल 10 साल से विधायक कुछो छथिन, नहि की सब केलकै। विकास केलथि है? कुछो नहि केलक है। विकास कुछो नहि केलक? कुछो नहि केलक। एकदम जे गाँव में जे रोड में खुनबा देने छै, एकदम पानी जे रेती बहै छै, हमसब जे जाइ छियै कब्रिस्तानो जाइ छियै तऽ हेल के जा रहल छियै, एकदम कुछो नहि जाय के नहि एहिबेर छै। मूड बना लेने छै जे हाँ, ब्रज किशोर के जे मुंड बना लेने छियै, सब आदमी मुंड बनेने छियै, ओकरे जा देबै, ओकरे जा सरकार बनेबै, ओकरे की जीतबै। नाम भऽ गेल भाई, अपन परिचय दऽ देबै। जी, अपने के मोहम्मद इफ्तिखार नाम भऽ गेल। जी, एहिबेर की माहौल छै, किनका अहाँ सबके सपोर्ट कऽ रहल छियै? हम लोग इस बार जो है ना भारी मतों से ब्रज किशोर यादव को जिताना चाहते हैं, क्योंकि इससे पहले हम लोग जो है सो क्या नाम है इसको, अरुण शंकर को हम लोग जिताए 2 बार। हमारा गांव का ये हालत हो गया है कि रोड जो है ना पूरा ख़राब है। अभी बारिश का समय चल रहा है, अभी इतना का पानी जो है ना हमारे गांव के एरिया में जो है ना कब्रिस्तान वाला रोड है उसमें पूरा पानी लगा रहता है। तो इसलिए जो है ना हम लोग इस बार जो है वो अभी तक आए भी नहीं है देखने के लिए कि कैसा है, तो इसलिए हम लोग इस बार डायरेक्ट ई कहि रहल छी जे वर्तमान विधायक द्वारा कोनो तरह के विकास कोनो नहीं तरह का विकास नहीं किया गया है। एहि बेर अहाँ सब मूड बना लेने छियै जे ब्रज ब्रजकिशोर यादव जी के। इस बार मूड बना लिए हैं कि ब्रज किशोर यादव को भारी मतों से विजय बनाना है। अहाँ खजौली सबके क्षेत्र के विधानसभा। मुख्य समस्या की है? शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, बिजली, पानी, सड़क, कथी है समस्या? हम लोग का सड़क का भी समस्या है और बिजली पानी का भी, तो अभी तो फिलहाल ठीक चल रहा है बिजली का। तो हम लोग का शिक्षा का प्रॉब्लम है। अभी का युवा सबके लिए सबसे ज़रूरी है शिक्षा। शिक्षा नहीं रहेगा तो फिर कैसे युवा आगे बढ़ेगा? रोजगार नहीं है। रोजगार भी नहीं है। की नाम भऽ गेलै? अपन परिचय दऽ देबै। एम डी जिब्राइल। अभी की लागि रहल है? अहाँ सब किनका सपोर्ट करबै, किनका अहाँ सब सरकार में देखऽ चाहै छी? हम सब ब्रज किशोर यादव के सरकार में लेकर राज्य में मुख्यमंत्री के रूप में किनका? तेजस्वी सरकार का। ठानि लेने छै जे तेजस्वी यादव के बेर सरकार में। यादव के एहि बेर शिक्षा पर ध्यान दिअ के है, रोजगार पर ध्यान दिअ के है, मंदिर मस्जिद पर ध्यान नहीं दिअ के एहि बेर, रोजगार शिक्षा पर ध्यान दिअ के, जातिवादी छोड़ के एहि बेर तेजस्वी खजौली यादव से के। केहन माहौल छै? खजौली से किनका अहाँ देखऽ खजौली से चाहै छी? ब्रज किशोर यादव का। मतलब सब आदमी एक एक तरफे ठानि लेने छियै। 12 बजे रात में भी फोन करते हैं तो आ जाता है, हेल्प करता है, हॉस्पिटल लेकर जाता है, ब्लड चढ़ाता है, ब्लड का सरकार में नहीं छथिन तहनो मदद करै छै? दोनों मदद करता है वो। और जब सरकार बन जाएगा तब कितना मदद करेगा वो? अहाँ सबके क्षेत्र के जे मुख्य समस्या की है जे बतैब तो शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार। शिक्षा का है, रोजगार का है, बिजली विभाग का है, रोड सड़क का है, हर चीज़ का, गरीबी का है। नीतीश कुमार तऽ कहै छथिन जे शिक्षा व्यवस्था, स्वास्थ्य, रोजगार के तऽ हम बहुते बेहतर कऽ देलियै, जे कोनो तरह के दिक्कत नहीं छै। क्या बेहतर कर दिया है? कोई बतला दे हमको। कुछ बेहतर नहीं किया अभी तक। फोर का भी रिजल्ट भी रोक लिया है, किसी को नहीं दिया इतना। अहाँ की करै छी अभी? की कऽ रहल छी अहाँ? अभी हम तो कुछ बी ए करके चटाई मच्छरदानी बेच रहे हैं, क्या करेंगे? कोनो रोजगार नहीं मिलल अहाँके? रोजगार नहीं मिला। एहि बेर सोच लेने छै जे खजौली से ब्रजकिशोर यादव जी के भेजब? हाँ, उस ब्रजकिशोर यादव को ही देंगे। देख सकै छियै जे लगातार एक तरफा मतलब वर्तमान विधायक जी के अरुण शंकर प्रसाद जी के विरोध कऽ कऽ ब्रजकिशोर यादव जी के सरकार में भेजऽ के ई सब मतलब तैयारी कऽ लेने छथि। एक तरफा हुनका सब वर्तमान विधायक से नाराज भऽ कऽ लगातार ब्रजकिशोर यादव जी के कहै छथिन जे हमरा जखन जरूरत पड़ै छथि तखन ई सब हमरा लेल खड़ा रहै छथि, तैयार रहै छथि और हमरा हर तरहके मदद करै छथि और समाजमे हर तरहके मददके लेल हमेशा तैयार रहै छथि। वीडियो नीक लागल हुए तऽ अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि हर आदमी तक ई वीडियो पहुँचे और जे वर्तमान विधायक छथि हुनको तक ई वीडियो पहुँचे, तऽ वएह बहाने हुनकर आँखि खुले। आ अहाँ सब एनाहिते देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। अमृतिक झा, धन्यवाद।